अहाँके ठाढ़ भेलासँ क्षेत्रमे बीजेपी और कांग्रेस दुनू खुश छै जे हमर वोट काटैया तऽ हमर वोट काटैया। आखिर अहाँ खुशे करे लए एलियै हन क्षेत्रमे सबके की? हमसब बेनीपुर के स्वाभिमान के लेल लड़ि रहलियै। जी जी। तऽ बेनीपुरक जे मतदाता छै ओ तऽ सब छै, कोनो बाँटल तऽ नहि ने छै, चीनी तऽ छियै ने जे पानि मिला दियौ शरबत मिल जेतै। तऽ बीजेपी के और जदयू के या राजद के या कांग्रेस के कोनो चीनी नहि छियै वोटर जो मिला दियौ ओकरा भऽ जेतै। वोटर छै बेनीपुर विधानसभा के और बेनीपुर विधानसभा के लोग तय करतै ने जे एतुका विधायक के हेतै, एतुका जनप्रतिनिधि के हेतै, बाहरी हेतै कि भीतरी हेतै, के हेतै नहि हेतै, कोन दल के हेतै। तऽ जनता जकरा चाहतै से हेतै और जनता की चाहि रहल है से तऽ अहाँ लगातार देख रहलियै। जी जी। और जनसंपर्क होय, जनसंवाद होय, जनसंकल्प होय या आशीर्वाद यात्रा होय, सब माध्यम से अहाँ देख रहल छियै जे पूरा बेनीपुरक जे आम आवाम छै और जे हिनकर बच्चा बाहर में रहै छै, एतऽ से जे बाहर लोक रहै छै हुनका बेसी एतुका आब मोन में कल्पना एगो जागि रहलै हन जे हमरा सबके लेल एतऽ दूर में छी, लेकिन सोशल मीडिया के माध्यम से, फोन के माध्यम से ओ लगातार अपन समर्थन व्यक्त कऽ रहल छै। किछु जयचंद सब सिर्फ 2-4-5 मिनट के बेनीपुर के बारे में बजलै या हमरा बारे में बजलै, ओकरा कोन तरीका से बेनीपुरक लोक ललकै सोशल मीडिया के माध्यम से या कोनो भी तरीका से ओ अहाँ देखलियै, तऽ हम ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद दै छियै एतुका युवा के, रोजगार के। और हम अहूँ सबके कहब जे पूरा बेनीपुर घूमू और देखियौ जे की हाल छै, की भऽ रहलै हन और जनता के मूड की छै। तऽ सर बार बार बेनीपुर के मांग रहलै जे बाहरी भगाओ क्षेत्रीय लाओ, लेकिन चुनाव से पहिले किछु आदमी पार्टी में बैठ जाइ छथिन। एहन कंडीशन में अपने कतेक मांगे माने छै जे अहाँके संगे बेनीपुर पहले की रहे, पहले रहे जे लोक के ऑप्शन नहीं रहे। आब एक बगल गहुमन रहल, एक बगल ढोरिया रहल, तऽ लोक सोचलक गहुमन सन किया जाय, ढोरिये सन चलि जाइ छी। आब भेलै जे नहि, आब एतुका जनता सेहो जागरूक छै और एतुका बेटा ठाढ़ भेलै, तऽ आब ओकरा गहुमन ढोरिया सन जायके नहि काज छै, आब ओकरा अपना बेटा सन आबैमे कोनो असुविधा नहि हेतै। चाहे लोकके जे ऑप्शन नहि रहै तऽ गाड़ियो पारिके वोट दऽ दै छलै हन, तऽ आब गाड़ियो पारैके नहि काज छै, चुपचाप अपन मत अपना बेनीपुरा बेटाके दऽ देतै, कोनो विवाद करैके नहि काज छै। दुनू दल जे बाल पानी खर्चा पानी करतै से सबक लोग दौ, लेकिन वोट अपना बेटाके दौ। सर एखन अपने मुर्तुजापुर में छियै, एम्हर के मांग रहले हन वर्षो से जे बाबा नागा अर्जुन के नाम से प्रखंड होय तरौनी में, कि यदि अपने जीत के जाइ छियै तऽ बाबा नागा अर्जुन के नाम से प्रखंड के लेल आवाज उठेबै सदन में? एखन तत्काल एखनका सांसद सीतामढ़ी आदरणीय देवेश चंद्र ठाकुर जी, पूर्व केंद्रीय मंत्री डॉक्टर संजय पासवान जी के हम एतऽ अनने रहियनि और बाबा नागार्जुन जी के बड़का प्रतिमा लगबै के मांग केने रहियनि, हुनका नाम से हाई स्कूल बनबै के मांग केने रहियनि। जहन ओ विधान परिषद में सभापति भेला देवेश चंद्र ठाकुर जी तऽ एतुका हाई स्कूल पास करबेलखिन अपना पावर से और हमरा भेजने रहथिन डॉक्यूमेंट जे हम ई करबेलहुँ हन। तऽ हमसब सतत बेनी तरौनी के प्रखंड के दर्जा के मांग कऽ के लगातार हमरा से बेसी केओ नहि लड़लै हन, आ ई एहि गाँव के लोक बुझै छै, तऽ हमसब लगातार ओहिके लेल लड़लियै हन और बाबा के नाम से की की हेतै सब व्यवस्था हमसब कऽ रहल छियै। धन्यवाद। रोड जाम भऽ रहल है। बिल्कुल बिल्कुल। सर एगो लास्ट प्रश्न सर, एगो लास्ट प्रश्न, काल्हि बीजेपी जिला अध्यक्ष प्रेस कॉन्फ्रेंस केने छलखिन, अपने ओ प्रेस कॉन्फ्रेंस के लिए पहिले कहलखिन जे कार्यकर्ते नहि छै, और बाद में काल्हि निलंबन के जे छै से अहाँके 6 साल के लेल पार्टी से निष्कासित कयल गेलै। निलंबन के नहि, अवधेश के। आब अहाँके मतलब निलंबित कऽ देल गेलै हन 6 साल के लेल, तऽ की लागि रहल यऽ, भाजपा डरि गेलै हन, जदयू डरि गेलै हन अहाँसँ? नहीं डरे के नहीं बात छै। अब अहीं बुझियौ ने जे मिथिला में हिंदी में कहावत छै थूक फेंक के चाटना। अगर एक दिन पहिने हम भाजपा में किछु नहि रहियै तऽ दोसर दिन निलंबित करे कोनो काज नहि छै, या तऽ पहिल दिन अहाँ सब बुड़बक बनेला या दोसर दिन बनेला, तब अहाँ सब बुझबै ने जे अहाँ कहिया बुड़बक बनेला, पहिला दिन कि दोसर दिन। धन्यवाद। ठीक ठीक। जी जी। अपने एखन लगातार